जय मिथिला। हम प्रतीक झा आबि गेल छी फेरसँ एगो नवका ब्लॉगमे। और आइके ब्लॉगमे हम की करै छी, बनल रहूँ ब्लॉगमे, देखाबै छी कि आइ हम की करब। अखन सुबहके 8 बाजि रहल अइ, सुति कऽ उठलहुँ हँ, चाय पीलहुँ हँ, ओहिके बाद एगो काज आबि गेल तऽ देखाबै छी कि की काज छै। देख सकै छी एगो ई पंखा छै, ई खराब भऽ गेल यऽ रातिमे चलैत चलैत ने, एकर पंखा छै खराब भऽ गेल यऽ। तऽ आबि गेल हमरा पास सुबह सुबह कि देखियौ की प्रॉब्लम छै, आखिर केला नहि चलै छै। देखियौ रातिमे ई तारे जरि गेलै। ई नवका तार छै कि उहे तार छै? नवका छै। ई तार जरि गेलै तऽ लगाबै छी एकरा, देखै छी चलतै कि नहि। अखन देख सकै छी अहाँ सब गोटा, पीछा से कोनो तार नहि नीक लगलै आ गन्दा छै बहुत सारा। ठीक भऽ जेतै तऽ धो लिअ। की धोबी ने? तऽ एकरा खोलै छी पहिले। अथी लेलियै टेस्टर? खुलले छै, बस खोल देले छै। खोलने छियै? अच्छा, तऽ देख सकै छी अहाँ सब गोटा। अच्छा, ये वाला तारमे आगि लागि गेलो ने? देखियौ पूरा आगि लागि गेल छै। तऽ देखै छियै एहिमे तार जोड़लाके बाद चलै छै कि नहि चलै छै। तऽ जोड़ै छी तार, ओहिके बाद देखबै छी अहाँ सब गोटाके। देखू तार जोड़ा गेलै, आब एकरा देखै छियै चलै छै कि नहि। एहिमे लाइट आबै। ई हमर पंखा है, ई तऽ बहुत स्पीड चलै। आब एकरो चला कऽ देखै छियै चलै छै कि नहि। तऽ देख सकै छी कनि शॉर्ट लागि गेल छलै, चलऽ लागल, पूरा काज करै छै। तऽ सुबह सुबह एगो पंखा ठीक केलै। के खुश? तऽ भऽ गेलै ठीक। सुबह सुबह एगो काज कऽ देलियै, पंखा ठीक कऽ देलियै पड़ोसीके। आब चलै छी किछु नाश्ता पानी करऽके लेल, कैलाकि अखन तक नाश्ता पानी किछु नहि केलियै। तऽ देखू अहाँ सब गोटा कि पहिले हम सुबह सुबह की खाइ छियै, देखाबै छी। खूब सुबह सुबह हमर नाश्ता आबि गेल और ई अपन गाछ पर के केरा आ दूध, अपन घर के खेती। ठीक छै, केरा के पेड़ सेहो है हमरा पास, तऽ केरा अपन गाछ पर के और दूध है छै। आब केरा दूध खाइ छी, ओहिके बाद अहाँ सब गोटा से मिलै छी आ देखाबै छी। आइ पूरा सोचब पूरा दिन के ब्लॉग बनाउ। ठीक छै, की खाइ छी की पीबै छी इहे सब देखायब, कैलाकि आइ हमरा पास कोनो कंटेंट नहीं है, तऽ इहे सब देखायब। बनल रहू ब्लॉग में, देखाबै छी अहाँ सब गोटा के। तऽ केरा दूध खेला के बाद आब किछु देर करब आराम, कियाकि अखन हमरा पास कोनो काज नहीं है और बाहर एते गर्मी छै कि बाहर जाके बिल्कुल मन नहीं करै छै। अखन टाइम भऽ रहल है 12 और हमर खाना आबि गेल। तऽ देखाबै छी अहाँ सब गोटा के कि हमर खाना आइ की एल, देखाबै छी, रुकू। देखू ई रहल चावल और ई अगर मिथिला से अहाँ सब गोटा हैब तऽ पता हैत कि आलू और सुखौंत, कोबी के जे सुखौंत बनै छै से छै। और ये दालि, आबि गेल पानि। चलू ठीक छै, आब खाइ छी, ओहिके बाद मिलै छी अहाँ सब गोटासँ। आओर अखन तक हम नहेबो नहि केलहुँ हँ, तऽ नहेबो करब, कैलाकि धूप बहुत ज्यादा छै ने, तऽ नहायके मोन नहि करै छै। फेर मतलब एके बेर नहेबै, सुतबै, ओहिके बाद फेर साँझके बाहर जेबै कतहु घूमऽके लेल। ठीक छै गाइस, फाइनली खाना खा लेलहुँ आओर आब आबि रहल है बहुत तेज आलस। कमेंटमे बतायब कि खाना खेलाके बाद ककरा ककरा आलस आबैए। तऽ किछु देर बाद चलब नहायके लेल, तऽ अखन कनि आराम कऽ लै छी, ओहिके बाद मिलै छी अहाँ सब गोटासँ नहेलाके बाद। बाय बाय। साँझके 5 बाजि रहल अइ आ तखन हम खाना खा कऽ कनि देर बाद नहा सोना कऽ सुति रहल छलहुँ। ओहिके बाद अखन उठलहुँ हँ तऽ भूख लागि गेल, तऽ किछु नाश्ता पानीके जोगाड़मे आब लागै छी। जाइ छी समोसा वगैरह लाबऽके लेल, कैलाकि गाँवमे तऽ इएह सब मिलै छै नॉर्मली। तऽ जाइ छी समोसा लाबऽके लेल। तऽ बनल रहू अहाँ सब गोटा ब्लॉगमे, देखाबै छी समोसा लाबै छी, खाइ छी। बनल रहू अहाँ सब गोटा। जेनाकि अहाँ सब गोटाके कहने छलहुँ कि जाइ छी समोसा लाबऽके लेल, तऽ समोसा लऽ एलहुँ और ई रहल चटनी समोसा। आइ मिरचाइ नहि लेलहुँ हँ, कैलाकि चटनी शायद छै तीखा छै, दै छियै लाल लाल मिर्ची नजर आबि रहल अइ, तऽ छोड़ि देलियै। तब समोसा खाइ छी। लाइट कटल अइ, लाइट नहि अइ एखन, ओहिके वजहसँ मोबाइलके लाइट बारि कऽ ब्लॉगिंग कऽ रहल छी। तऽ खाइ छी, देखाबै छी अहाँ सब गोटाके। तऽ आब खाइ छी समोसा और देखाबै छी कि केहन टेस्ट है। और नॉर्मली नीक रहै छै, जतऽसँ लाबै छी ने ओ नीक रहै छै। नीक है समोसा। और गाँवमे अहाँके इएह सब मिलबे करै छै, समोसा लिट्टी और रोल वगैरह खायके, मोमोज वगैरह खायके, मंचूरियन वगैरह ई टी सी जे अहाँके खायके ओहिके लेल अहाँके मार्केट जाय पड़त। जेना हमर नजदीकी मार्केट अइ बसैठ, कमतौल, बेनीपट्टी, बनकट्टा, ई सब नॉर्मली। तऽ एतऽ जाकऽ अहाँ लाबि सकै छी आ खाउ ओहिके बाद दबाकऽ। आ गाँवमे तऽ इएह समोसा लिट्टी चॉप मुरही, चॉप मुरही बहुत कम मिलै छै लेकिन मिलै छै, इएह सब मिलत। तऽ चलू ठीक छै, आब खा कऽ ब्लॉगके एंड करै छी, कैलाकि पोस्टो करऽके अइ। शामके 5 बाजि गेलै, तुरते आधा घंटामे एडिट वगैरह कऽ कऽ पोस्ट करऽके अइ। तऽ वीडियोके कऽ दियौ लाइक, अहाँ सबके लेल एते मेहनत करै छी आ मैथिली वीडियो बनाबै छी अहीं सबके लेल, तऽ अहाँ सब नहि देखबै तऽ के देखतै। मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक लेल टाटा बाय बाय, जय मिथिला जय मैथिली, लव यू सब गोटाके।